जल्दी चलो। अरे भागो ना, चलो जल्दी। तऽ हमरा घरवला से लेके ससुर तक खाय लए चलि अबै। इन्हर खाना नहि बनलै हँ? बनि गेल छी बाबू। तब ठीक छै। अरे सुनलियै एगो बात? की? बाप रे बाप, नहि पूछू, गाँवे गाँवे चोरे चोर जे हल्ला भेल है, बच्चा चोर, सियानो के चोरा ले। आब हमरा से चिंता लगल है, तकर जवाब नहि। सियानो के उठा के लऽ जाइ? सियानो के कोलकी राति पकड़े अहाँके शहर घाट में पकड़ा गेलै। बाबू, दे धनादन दे धनादन। सियान के केना उठा के लऽ सियान जाइ? के साला कोनो जड़ी रखने है, सुहा दे है आ दू दू गैंग है, दू गो के, आ हर गांव में छोड़ने है। दू गो तीन गो, दू गो तीन गो के सब हर गांव में है, आ दू आदमी से कम रहबे नहीं करे। एगो पहले अंगना आयल आ दोसर पीछे गेल, कहलक हँ, खाली है अंगना, तब जाके दोसर गेल आ जड़ी सुखने लगा भागि गेल। से अपन होशियारी से रहब, हम तऽ हमेशा बाधे वन में रहै छियै। ठीक बुझलियै? छै बाबू। हँ, ताहि लऽ के अपना से खाना पीना खाओ आ घरे में रहब, नहीं दूर दूरो दरवाजा नहीं जाके है। मांगू हम तो- तांगू वाली अतै तऽ नहीं? नहीं, एक और एकरो टफी नहीं देके है। दूर भाव भाव कोई नहीं है अंगना में, डंडा लगा दौड़ब ओना नहीं, नहीं तऽ मुँह आज पर के प्रेम फटक सेहो टूटल छै, केन बांध दितथिन? हम तऽ जे हम बंदे कयने आइ उएह रही। काज करबै भरि दिन, टाटे पर हम चाटर लगेबै, अहाँके अंगना से साफे नहीं। केहन जुग जमाना चलि रहलै। बुझि गेलियै? हँ, जे हँ। बच्चा चोरी नहीं हुआ के चाही, आ बच्चा चोरी करै छलैया तऽ करै छलैया, कोनो बात नहीं छै, आब सियानो के उठा के लऽ जाइ छै। सियान के कि कनिया मनिया के तऽ आओर उठबै है। देवा कनिया रे मनिया के पोल्हा लेलक, कहलक हे फन्नी चिन्नी हे, अहाँके ई कऽ देब, गोदना गोदि देब, तऽ ई करब तऽ उ करब, अहाँके ई काम कऽ देब। सब रंग के रूप धऽ के सब अबै रंग के छै। रूप धऽ के आबै तऽ ई बहकावामे अहाँ नहि जायब, आ बहकावामे जायब तऽ बुझलियै सबके टेंशन एहन। ना बाबू, भूल से अंगना कोई टपही के नहीं है, बेर रहे, भिखमंगा रहे, कोई रहे, ककरो नहीं, हम ककरो नहीं जानती। ओना हम गेट पे जाइ छियै। हाँ, फटक के फटक के के अथी सरिया छूट देलक। गेल छै, लगा देथुन। ओकरा हम जे छै बान्हि देबै। देखियौ, ठीक है? केना- अंगना हकार कऽ के आ खाना पीना खा लिअ आ घरेमे रहब। ठीक। ठीक छै, जाउ। रुको ना। अरे तोरा बात पर हम रहेगा तो पिटा जाएगा। अरे देख रहा हूँ मैं, देख रहा हूँ। बच्चा कम है। जिस गांव में घुसेगा खाली होशियारी से रहना, ठीक ना? अरे बच्चा तो हर गांव में है, हमको पता है, लेकिन होशियार हम लोग को रहना है, पता है तुमको? अरे सरदार जी फोन किया था, बोला कितना बच्चा अभी तक मिला है तुम लोग को, है ना? हमको तो कहा कोई मिल जाए, कोई औरत भी मिल जाए, मर्द भी मिल जाए, चाहे बच्चा मिल जाए, उठा लेना है। पागल हो? अरे मर्दावा को कैसे उठाओगे तू हैं? आ जनाना को कैसे उठाओगे? जुगाड़ लेके चलते हैं, लेके। सुनो ना। रस्सी लेके चलते हैं, रस्सी। अरे तू रस्सी लेके चल। हाँ। और हम उसको जो है ना मताने वाला भी दवाई लेके चलते हैं। एक काम करो, ये रास्ता है ना? हाँ। देख रहे हो ना, सीधा सीधा हाँ, दिख रहा है? हाँ हाँ। यही पकड़ के निकल जाओ, ठीक है? चल चल चल। अब डर लग गया। जो मिल जाए, आज तो सफल हो गया। एक चीज पता है तुमको? क्या? अरे अब आदमी सब होशियार हो गया है ना, जगह जगह जो धरा गया हम लोग का टीम सो। अरे तो ऐसा वेशभूषा टेक्निक बनाए हैं कि लोग कहेगा कि मांगने चांगने वाला है, ठीक है? कोई नहीं दिमाग लगा सकता है। हाँ। चलो चलो। आउ। कथी भेल काकी? कथी हाथ से पहिले कहू, पैसा जे लेलियै से भूलि गेलियै? अखन कहै छी तऽ कहै छी कथी भेल काकी? है, आँय? के कहे कि नहीं हम याद है पैसा। तऽ याद अछि तऽ कहिया देब से कहू पहिले, आँय? कहिया पैसा होय तऽ अपने दे देब ना, आँय? मने पैसा होत तऽ अपने दऽ मने देब, आँय? अहाँके एना थोड़ी होइ छै बौआ यौ, से कहू ने। अहाँके टोकल बिना मन नहि लगे ने, आँय? मने हमरा टोकल बिनु मन नहि लागै छै? जखन अहाँ लेलियै तखन कोइ नहि जानल, अखन टोकै छी तऽ कहै छियै टोकै बिनु अहाँके मन नहि लगैया। आँय, तऽ हम एना कहै छी नहि कि होइ छै पैसा नहि गाँव देब, घरमे। आँय? अहाँ तऽ उएह कहि रहल छी, अहाँके आवाज तऽ उएह जाइए। अभी आब किया टोकै छी हमरा अखन? अभी हम आँय? काम से जाइ छलहुँ हँ तऽ टोकि देलियै। कामसँ जाइ छलहुँ हन आ कामसँ जखन पैसा लेने रहियै तखन बड़ नीक लागल रहए, से कहू ने पहिले। तऽ कब कहै छी कि अहाँके पैसा नहि लेलहुँ? पैसा लेलहुँ हँ तऽ पैसा देब लेलहुँ ने, हँ आँय? तऽ दिअ, हमरा काज अछि। एक तऽ बुझलियै? एक तऽ काम धाम नहि लगैया, ऊपर से अहाँ पैसा मांगै छी तऽ गुस्सा लहरैया। काम धाम नहि लगैया तकर तकर हम ठीका लेने छियै? से पहिले कहू तऽ, ठीका नहि ने लेने छियै यौ? है तऽ कमाइ छियै ने तऽ हम अहाँके पैसा देब। अभी काम धाम नहि लगैया, नौकरी हमर छूटि गेल, ऊपर से आर पैसा मांगै छी। हम दोसरसँ कर्जा लियै ग, अहाँ हमर पाइ लऽ कऽ फुटानी करै छियै? से पहिले कहू, अहाँके काम नहि लगैया? कोन गप दै फुटानी छियै। करै छियै? अपन काम करै छथि सबटा या यानी हम खाइ पियै छी तऽ आँय? अहाँके देखल नहि जाइ है? ओ हमरा देखल नहि जाइया? जखन पाइ लेने रहियै तखन हमरा बड़ नीक लागल रहै हाँ ने। तऽ पैसा अखन हम- कर्जा देने छियै, कोनो अथी अखन हम फ्री में नहि जरै दै छी अहाँ छियै। देख कऽ। सुधि लै दै छियै, छी हाँ? हम तऽ ने किया के सुधि लागै प्रेम छै, से सुधि। बोलै छी तऽ गुस्सा दिला प्रेम से छी ने। हमरा एहन सुध नहि चाही, हमरा पाइ चाही, हमरा पाइ दिअ लऽ, बुझलियै? हाँ, हम तऽ ओतेक नहि जानै छियै। पैसा चाही तऽ पैसा देब। तऽ कहिया देब? हमरा काम लगे दियौ, कमाइ होइ दियौ तऽ हम देबे करब आइ पैसा। अहाँ डेट लै छी, चल, काल्हि चल, अहाँ खाली डेट लै छी, बोलैत रहै। परसू डेट लै छी, अहाँके एके रंग हम हरदम देखै छी, बुझलियै? तऽ डेट लै छु तऽ हमरा माने पता रहै कि पैसा आ जाए, मगर काम छूटि गेल तऽ हम की करू? पैसा नहि भेल तऽ नहि देलहुँ। काम जे छूटि गेल तकर मतलब की जे अहाँ हमर पाइ नहि देबै लऽ कऽ, से कहू पहिले। आँय? कहिया बोलहो कि अहाँके पैसा नहि देब? तऽ हर कहिया महीना तऽ बोललहुँ बोलबे हन? करै छी कि अहाँ पैसा नहि देब। कहै छियै, लेकिन भाषा तऽ अहाँके सएह भऽ रहल यऽ मने ने। अहाँ जे आँय? अहाँके वजह से हमरा काम छूट छूट जाए। आँय? अगर हमरा पाइ नहि देलियै लऽ कऽ तऽ जाइ छियै मुखिया सरपंच के कहै लए, लिखेने छी देखो देखो बुझलियै? काकी, बहुत आगे बढ़ै औंठा छी। आँय? निशान दिएने छी, बहुत एना नहि आगे छोड़ि आगे बढ़ै देब। छी अहाँ। बहुत आगे बढ़ब नहि, आगे कर्जा अहाँ लेने छी तऽ अहाँ कर्जा सूद नहि लै करै छियै। छी। सूद लै छी, हमरा सूद नहि चाही, हमरा पाइ दऽ दिअ। हाँ तऽ तऽ कहि पैसा देलहुँ। देब, पैसा देब। तऽ कहिया देब? हाँ, टाइम नहीं देब, जहिया किया नहि पैसा होत तऽ टाइम दे देब। देब? मुंह पर आँय? मार देब अहाँके अच्छा पैसा। मुँह पर आ लै बेर नहि मुँह पर मारऽ रे, तऽ अखन नहि लाज लागल है यौ? पूरा गाँव में निर्लज आदमी, पूरा गाँव में बेशरम हमर अहाँके प्रचार रहतन। केला करै छै। आँय? हम करब ने पचौआ हे, प्रचार? हम पचौआ, हम आँय? सबके कहबै, पूरा गाँव के हाँ। लोक के कहबै जे हमर पाइ हाँ तऽ लेने है। चुगली वाला काम आ करबे कर्जा- करै छियै। चुगला तऽ अपने छी, कत- ने? केकर हम चुगली चुगला करे अपने गेलियै? छी। अहाँके चुगली करे गेलियै? कर्जा सबके लऽ लै छियै आ पचा लै छियै, पचौनी ख ए, केकर पचा लेलियै? अहाँके ए, रहै केकर पचा लेलियै? हमरा पचा लेने छी, दोसर के ज्यादा बात बोलू छोड़ू ने ने। पचाबे के नाम। पूरा गाँव में बयान अथी करै छी। बाजब नहि, से पहिले कहू ने, एहन काम किया करै छी? नहि बोलै छी, नहि बोलै एहन छी काज अहाँके। नहि करू, नहि कहब हम, से कहि देलहुँ हन, बुझलियै? तखनो से प्रेम से बोलै छी, प्रेम से बोलै छी, गुस्सा दिलाबे। घर बेचू, घरारी बेचू, अपने आप के बेचू, हमरा ऐसा बाप रे। मतलब नहीं है, लेकिन हमरा पैसा चाहिए, पैसा नहीं। हमरा पाइ लऽ कऽ दिअ, इतना बुझलियै? पैसा लेल हम घर घरारी बेच दिए ने। घर घरारी बेच कै लाख हो गेलै? कै लाख हो हमरा गेल? ऐसा मतलब किया ना बेचबै? कै किया ना लाख हो गेल बेचबै? अहाँके पैसा? हाँ? कै लाख हो गेल, कै लाख हो गेल कहै छथि। घर बे चाटे बेर घर तऽ किने के पाइ नहि औकात है? जानल। घर किने के औकात है? अच्छा हाँ, छै कि नहि के औकात, मिनट में कीन लेब। लाओ लाओ, बुझलियै? एक लाओ करोड़ लाओ रुपया लाओ। तऽ हमर दे ने पैसा। माथा दिअ, खराब हमर कऽ लेने के छी से दिअ लऽ कऽ। एक जब लाख भी जाइ छी रुपैआ काम पर दिअ। 1 लाख रुपैआ के सपना देखै छथिन, सपना सपना नहि देखै होइत, अहाँ छथिन। देखने नहि होबै। अपना जाउ। हीरो बनि कऽ एना कऽ घुमल फिरै जाउ, जाउ, छथिन, जाउ, जाउ, बड़ मुँह नहि लगबै आ छियै। कम जादे नहि माथा जा। अरे अभी तक तो गाँव घर में एते हल्ला बात भऽ ये गेल, रहे कि बाप गाँव में रे बाप। मैथिलीए बोल। ए, हाँ क्या है? अरे ऐसे काहे देख रहे हैं? कभी मनुष्य देखा नहीं है? देखा हूँ बहुत। अच्छा। लेकिन तुम्हारे जैसा, तुम लोग जैसा नहीं देखा हूँ। अरे? सही बात तू बोला, नहीं देखा होगा हमरे जैसे मनुष्य। क्या? गाँव घर में हमको बड़ी फुर्सत से भगवान बना के भेजा है इस धरती पर, है ना? अरे अरे हमको यहाँ के शक लोग हो सब रहा है, मैथिली बड़ा बाजे, बड़ा- मैथिलियो बाजि सकै ए। छियै, बुझलियै? हो हम सब घूमे वाला छियै, मांगे चांगे छियै, बुझल है? हाँ। दिमाग जे कुछ चलत होता उससे सब हम नहीं छियै। की? चलो ना। ए चलू नहीं देखाओ तो अथी मांगे वाला अथी। कथी मांगे छी कथी से? हाथ से? अरे एहिमे कथी दै है देखबी? जे दै है तू चाउर कथी दालि। देखबी? कहाँ चाउर दाल आय, देखाओ? तू चावल। कथी देखबी? देख रहे छौ कतेक है? हाँ, ये ने हमरा बतिया दे ना, तू ई तऽ कथी रस्सी देखबी? आर रखने चक्कू आर। है। है, काल्हि कोन चोरी भेल है तऽ शहर घाट में? हाँ तऽ की कहै हैं, छै? बच्चा चोर भेल। आश्चर्य है, तऽ बच्चा चोरी भेल हन तऽ की हम सब चोरा है, लेलियै हन? हट। तुम क्या चाहते हो? तुम चाहते क्या हो? हम हल्ला- छोड़ि दियौ ओते अभी आय। दबाव नहि दियौ। तुम चाहते क्या हो? ज्यादा अगर आवाज निकालेगा ना तो अब ये यहाँ पर हम अंत कर देंगे तुम्हारा। जाइए, सोच जाइए। लो। मेरा शक सही निकल रहा है। ऐ सब है, हल्ला कर देंगे चीचा। चिल्लाएगा रे। है तऽ फेर चप्पल खोल के मारे लगबा हम। चाकू निकालो, चाकू निकालो, इसी देखबा साले की को मारते हैं सब हम। औजार पाती लइए के चलै छी जला जा। चाकू निकालो। ओ कुछ एहन नहि छियै, हमर मांगे चांगे मतलब से ज्यादा दबाव नहि दब, बुझला कि नहि? देख भाई, सुन ले। मुंह से आवाज निकलेगा ना आ एक ए। बार भी अगर चिल्लाओगे तो हमेशा बुझ हमेशा गेली, के लिए बुझ ऊपर गेली। पहुंचा छोड़- देंगे, छोड़- जा- जा। समझ गया? हम लोग पंगा नहीं लेना चाहते, जाइए। कहे करे आगे के काम देखना है। ये काम बिगाड़ देगा। नहीं बिगाड़। बोलबो करेगा, बोलो। तो अपने सब आ बोलेगा भी। अरे अपना जान प्यारा है। हम लोग मांगने चांगने जान वाला है, बचा ऐसा के वैसा निकल नहीं जाए। सही है। में बच्चा चोर है। ए, बेकारे छोड़ दिलिए, भ सके है कहीं अफवाह नहीं उड़ा दे। चट्टा कहीं का नहीं था तोरा से, एक काम नहीं हो छौ सीधा से। आगे काम फोकस रखिए, आगे आइए। काम फोकस रख। कहाँ जाइ छी तहाँ बेइज्जत। अरे बाप। बड़ा काका हो। टेंशन भऽ गेलै। कथी ला हक में जाइ छी? अरे हक में छी, नहीं पूछ। हो तऽ हम तऽ अपने टेंशन में छी। तू अरे कथी टेंशन, हम अपने टेंशन, तू कथी टेंशन, पहले तू ही बोल। अंगूरी काकी नहीं? हाँ। हाँ। तऽ ओकरा से पैसा लेने छलियै हाँ। 6 महीना पहले है। अब जहाँ देखे छियै तहाँ तक टोक रहे हमरा। अरे और कोई गांव में नहीं मिलल तोरा कर्जा ले वाला, ओकरे से ले ले? हो तऽ हमरा मजबूरी छलै तऽ कोइ नहि देलकै तऽ ओहि टाइममे ले लेलियै। अब जब भी देखे तब भी हमरा बेइज्जत टोक करे तो आँय? ओकर बीमारी है। आ तोरा एको मालूम- महीना नहि पाइ कहतो तुरंत कंठ पर चढ़ि जेतौ, जब पाइ लाब अभी पाइ लाब। हमरा कामो छूटल है, बतबे छियै, सारा प्रॉब्लम बताबै छै, तभियो नहि माने है। आ ओ रास्ता पर टोक देत होतो। अब रास्ता पैरा जहाँ मन तहाँ देखे टोक दे है, आँय? हमरा मिलल छलै। इहो इहो ना। कोनो बात होलै? हमरा मिलल छलै, तोरा बारे में कहलको हमरा सब बात, एना बात है। माने तोरो कहलको? हमरो कहलकै हन जे पूरा मिल- गांव में हमर बेइज्जत करे, जे पूरा मिल- गांव में। मिलतै ने तोरा कहबै, एना एना बात है, 6 महीना पाइ के भऽ गेल, हमरा मजबूरी बतेले, भाई मजबूर है, पैसा हेतै ओ बेचारा तोरा अपने आप तोरा घर पर दऽ कोनो हम देतौ। झूठ बोले छियै? देखबे करै छै कि हमरा कते मजबूरी अरे है। तोरा तरफ से हमहूँ बदलियै हन, नहि बदलियै बीमारे बात नहि। पड़ल छै, एक तऽ काम नहि मिले है, और एते बात कहला के बाद भी नहि माने, कहे पंचायत बैठबो, ई करबो, उ कुछो खेत बेच, बैठाबो। घर लिखवा लेबो, इहो हम कोनो सब- बात है? ओकरा सब कुछ हम समझा देलियै हन, कहलियै ठीक है भाई, 2-4 मास समय दी बेचारा के, कमा के तोरा दऽ देतौ बेचारा। ओहि लेल तोरा कहलियो कनि 2-4 गो लोग के कह के ई तऽ जाके हम कहबे करलियै, लेकिन हम की कहले, हमरो बात सुन। हाँ बोला। अरे गांव घर में बच्चा चोर घूमि रहले हन। बच्चा चोर? बच्चा चोर, बुझि गेलही? बच्चा चोर तऽ नहि अपना गांव में आबै छलै अरे कहियो। तोरी के अपना गांव में घुसले हन। मतलब दोसर देश में हम देश अरे में अपना सुनै गांव में छलियै। घुस हमरा से टकरेले हन, हमरा छले एकदम पकड़ि उकड़ि के एकदम तोरा रखने। पकड़ने छलै? हाँ, दू गोरा है बाप ग्रुप, रे। एगो महिला है, एगो जेंट्स है, ओकर भेसे भूसा लगे दोसर हाँ रंग तऽ के। सियानो के मानी नहि छोड़े है। अरे तोरी के कनिया मनिया के बच्चा के देखलक ने जे अजनबी है तोरा धऽ लेलक, माने जड़ी सुंघा दे। अकेला देखे तऽ- अकेला देख के। बाप रे, ई तऽ तब तऽ हम अपनो घर के मानी तू अपना जैसे भतीजा और के। हाँ, भतीजा सबके बाहरा नहीं निकले देबै। नहीं निकले दिहा। तऽ अपन पोतो सबके नहीं निकले दिया। हाँ, हम अब ई तो तऽ सौंसे जुल्म गाँव हो हल्ला जेतै कऽ ओ। देलियै हन। हाँ तऽ जाइ छियै, हमहूँ कहि देबै मर कनि अंगूरी काकी के अरे कनि अंगूरी समझैया के तऽ 2-4 गोरा। समझलियै हन हम अपना आइए, लेकिन तू जे है से सतर्क रहिहे आ हाँ, गाँव में हम 2-4 गोरा के 5 गोरा 10 गोरा जे मिलो हाँ, ओकरा हम अपना- सबके समझेबै। अपना अपना बाल बच्चा के अंगना से बाहर नहीं जेतै। ठीक है काका, आ हम कोई जाइ छी। भिखमंगा भिखमंगा आबे ककरो भीख भीख के नहीं देबै। भीख देबै कि हम मार के पकड़ के रखबै, हम सबके हाँ। पूरा जमा करा देबै आदमी के। बुझि गेलही ठीक है, ने? हाँ ठीक है काका, हम जाइ छी। लऽ जाइ छै तऽ की कहै छै, तरकारियो दियौ, दालो दियौ आ लोटो बाटी राख लेतै। यै। हाँ। अहाँ सब गुदरा गुदरी मांगे वाली छियै? हाँ हाँ। ए कहलियै बहुते रद्दी कपड़ा छै गुदरी सब हमरा ओतऽ। अच्छा। बुझली? तऽ कहलियै लेब तऽ दऽ दीती। बहुत नीक बात अहाँ कहली। आब हमसब हारि हिया के घरे जाइ छली, ए कियाकि भरि गाँव घूरली, सब कहै छलै कि जे बेच लेली, बेच लेली। चलू ने तऽ दऽ देब हमरा सबके। चलू दऽ दै छी, कियाकि बहुते मोटे मोटे बान्हल छै, की करियै राख के, तऽ रद्दी कपड़ा किछु होतै नहि। चलू, हमरा सबके चलू। दऽ देब तऽ नीके काम आउ। हेत अहाँ सब। आउ। चलू चलू चलू। कर्जा लऽ लेलकै, अखन मांगै छियै तऽ सुनत। की कहू, बाप रे बाप। ई की भऽ गेलन? अरे नहि पूछू छल, बाप रे बाप, हमरा तऽ बजलो नहि जाय है। हाँ। चोर, बच्चा चोर। बच्चा चोर? बच्चा चोर। कतऽ हमरो छलै? साल दबै छलै, गर्दन दाबि देने, देखै हाँ? मे एकदम वेशभूषा का लगै छलै जेना बच्चा चोर छैहे उ। अच्छा। कारी कारी मुँह, कारी कारी मोछ, कारी कारी दाढ़ी, हाँ, एते पर पहिरने साड़ी, झोरा दू दू गो। तऽ हिनका की कऽ लेलकै? अरे हम ओकरा कहलियै, अहाँ अपना गाँवके नहि लगै छी? एना एना निहारलियै ओकरा, कहलियै "तू बच्चा चोर छै।" अगला दिन चोरी भेलै हन परसू खून। हाँ। आब तऽ हमरे पकड़ लेलक गर्दन तर, हल्ला नहीं करना है, हल्ला करोगे तो ई कर देंगे, ऊ कर देंगे। हमरा डर से जैसे हम यहले बहले भागली पता। तोरा लोक सबके हल्ला करतौ? हल्ला के लिए, लेकिन दूर कहत छलै न गाँव, दूर छलै, नहि सुनलकै। कहथुन सबके एहि चीज के निगरानी करते। अहूँ जैसे कहबै अहाँके, अहाँ कहि देलियै कानमे। अपना हम अपना तऽ कहबे करबै, लेकिन अपना अपना हम बच्चाके पर ध्यान देतै, बुझि गेलियै? आ देखियौ आइ ऊ तऽ ऊ आ लेडीजो आरके काम चलल कनिया मनिया के तऽ देखो। सुनत ने, ऊ तऽ बुझबे केलियै, लेकिन हम अपने परेशान छी। अहाँके बुझलखिन? कथी परेशानी है? ए, ई फुचका नहि छै? हाँ। ओकरा पैसा देलियै, बुझलखिन? आ एखन जे ओकरा मांगि रहल छियै, 2 साल भऽ गेलै पैसाके, आ मांगै छियै तऽ आइ देब, काल्हि देब, परसू देब, चारम दिन करै छै आ नहि दै छै पाइ लऽ कऽ। आ टोकै जे छियै तऽ कहै छै जे हमरा रस्ता पेड़ा किया टोकै छी। तखन ओकरा शरम लागि जाइ छै। कहै हथिन ई सब जे ओकर पाइ लऽ कऽ देला, नहि तऽ पंचायती पैसा अच्छा, देबै, से से कहि दै छियनि। मिलतै तऽ हमरा कहबै, लेकिन ओकर बुझलखिन? मजबूरी भऽ जाइ है, नहि रहल हाथ पैसा तऽ ओ बेचारा मजबूर भऽ गेल होतै। पैसा कोइ कर्जा रखे है, चाहे कर्जा कखने मसैद जाए। हमरा कहत जे की कहै छै, हम दोसरसँ कर्जा लऽ कऽ काम करै छी, ओहो कर्जा वाला हमरा कपार खाइया, आ एकरा हम देलियै पैसा लऽ कऽ 20,000 रुपैआ, से हमरा ई लऽ कऽ नहि दै छै, से पहिले कहू। दऽ देत। आँय? मजबूरी है तऽ बेचारा। कहिया देतै? बुझलियै? सब इहो सब तऽ एहने बात। सुनू हम ने। पंचायती पैसेबै आ अब हमरा पंच तऽ के हल्ला हम वला की आनबै। है, हमरा तऽ ओनाहिते हाथ बुझलखिन? एना एना कऽ रहल हन। तऽ हम कहथिन ने देखलियै से। जा कऽ जे बौआ रौ, ओकर पाइ दऽ दही व्यवस्था कऽ कऽ जहाँ हाँ, से से हम होइ छै कहबै, से लेकिन पहिले अहाँ कहत ने। अहाँ गाँवमे आँय? आ अपना हित प्रेममे सब कहि देबै जे भाई एना बात है, बच्चा चोरी भऽ रहल है, अपना बच्चा पर ध्यान दियौ। ओ तऽ हम कहबे करबै। बुझलियै? आइ ककरो दोसर पर पड़लै हन, राति अथी काल्हि सही मे हल्ला भेल। हल्ला भेलै। आँय? हम देखियो लेलियै सब नजर से। बच्चा चोरा चोरा के लऽ लोक की करतै, पैदा करे है ओकरे चोरा चोरा के लऽ जाइ ले। हँ, से अहाँ कहत ने। कहबै सबके जे हमहूँ जे हल्ला कऽ देला भाई, अपना बच्चा पर सतर्क रह। हँ, तऽ कहथुन गे सबके, बुझलखिन? ठीक। आ हम तऽ जेबे करबै, हम ओना सुनो, इस बार कोई गलती मत करना, ठीक है? जितना हम कहेंगे उतना ही करना। तू चुट्टा सब काम गड़बड़ा देते हो। वही करवा के जा, आने दीजिए ना उसको। आएगा सीधे पहले देख लेंगे उसको, शक नहीं होने देंगे। तुमसे कुछ नहीं होगा। हाँ। हाँ। इएह गुदरी सब छी। आरो ट्रंक खोलै छी तऽ निकालै छी की। अच्छा अच्छा। अच्छा। ठीके छै। आब कोन पहिनै छै ई सब, बुझली? ई हाँ। सब जे छै बियाहती साड़ी सब छै। एहन एहिमे के आरो सब छै, लेने नहि अबै छी। ई सब जे छै देखियौ। लेकिन सब- के छौ की ना? साड़ी चोर? हम तऽ बच्चा चोर, मौगी चोर छी, ककरो बुझत रे? सुनो सुनो, होशियारी करो। इधर तू पकड़ो, वो छोड़ो ना, इधर पकड़ो। चल, जल्दी निकालिए, जल्दी। जल्दी करो। जल्दी निकलो। जल्दी भागो। देखे नहीं। इधर।